ई जे घोड़ा गाड़ी देख रहल छी सीधे नेपाल से आबि रहल है। ओना तऽ आब घोड़ा गाड़ी देखऽ के बड कम मिलैया, लेकिन सीधे नेपाल से भारत आ भारत से नेपाल घोड़ा गाड़ी पर जा सके छी। ओना तऽ और सवारी सब भारत से नेपाल जाइया, लेकिन घोड़ा गाड़ी पर जे चढ़बे जयनगर में ओनहर मारे मारे जायब तऽ बीच में उतरऽ नहीं पड़त, सीधे अहाँ चढ़ले चढ़ले बॉर्डर पार भऽ जायब। आ ई दृश्य जयनगर कमला पुल पर के। आ एन्हर देखियो अखन हम उपस्थित छी जयनगर कमला पुला पर, तऽ ई अखन पुरना पुला है जे पर की जे यातायात सुचारू है। आ ई कमला देखियो लिखल है, आई काती बगल में लभका कमला पुला। ई जयनगर के देख लियो, ये लभका पुला आ एहि तरफ ई पुरना पुला, आ बीच में हम अखन खाड़ छी। ओना ई जे लभका पुला है एकरा पुला नहीं कहक चाही, ई बात पहले हम बता चुकल छी कि एना ई तऽ बराज है। बराज जे पानि के घेर के राखल जायत, बरसात में अधिक पानि होइ छै, आना सूखि जाय तऽ ओहि पानि के 12 महीना नहर में सप्लाई कयल जायत किसान के लेल। तऽ ई बराज है अभी पूरा तैयार नहीं भेल, ओना घेर देने पर चढ़ल नहीं देल जा रहल है, अखन पूरा तैयार नहीं भेल, लेकिन फाटक उटक ऊपर से लागि गेलै और तैयारी होय के बाकी है। आ एहि लभका पुला जे बराज जे पूरा तैयारी भऽ जाइए ओहिके बादो एहि पर यातायात चलैए कि नहि देखऽ वाला बात है। ओना कहि रहल है कि एहि पर यातायात नहि चलत आ चलबो करत तऽ छोटका गाड़ी चलत। एहन बात के जानकारी मिलल है कि जे बराज है ओहिसँ दक्षिण जे रोड के लेल 4 लाइन के लेल पुला बनत उ हेतै रोड के लेल। बाकी ई जे बनलै लभका ओ बराज या पुरना पुला तऽ पूरा नहि भऽ गेलै। तऽ एहि लभका पुला से दक्षिण एकटा और पुला बनऽ के बात तऽ सुनि रहल छी के अतिरिक्त जे है से अहाँ सबके मालूम हैत कि खजौली विधानसभा क्षेत्र के अंतर्गत अबैया आ एहिठाम के विधायक जी अरुण शंकर जी जे अखन नवनिर्वाचित पुनः भेला है आ पर्यटन कला संस्कृति मंत्री सेहो भेला है। तऽ ओहिके बाद निरीक्षण करऽ के लेल ओकर जे और सदस्य सब होइ छै एहि विभाग के ओ सब मिलकऽ कए ठाम गेल रहै। ओना शिलानाथ बाबा पोखरि जयनगर के नजदीक में आ कमला पुल पर सेहो। आ एहन बात सुनै छी विभिन्न न्यूज के माध्यम से, अहूँ सब जे है से देखने हैब कि एहिठाम कमला महोत्सव करऽ के तैयारी होइए। कि ओना एहिठाम सावन में पूरा महीना आ कार्तिक पूर्णिमा के स्नान के मेला भारी भीड़ तऽ होइते आ ओहिके अतिरिक्त एहिठाम और सब व्यवस्था जेनाकि कमला आरती या लोक सबके बैठऽ के लेल कुछ पार्क एम्हर ओम्हर जे सब भऽ सकत एहि प्रकार के काम करऽ के योजना एहि प्रस्ताव कयल गेल। आब देखऽ वाला बात है कि एहि सब में से कतेक काम होइए आ कतेक एहिठाम विकास होइ छै। वास्तव में जे ई अखन जे बनि रहल है बराज या फेर लभका पुला ई सबटा सबटा काम भऽ जायत तऽ वास्तव में एहिठाम एकटा रमणगर स्थान हेतै। जे प्रकार से कहि रहल है ओहि प्रकार से अगर सब काम भऽ जाय तऽ ई स्थान एगो दर्शनीय आ पर्यटक के क्षेत्र सेहो भऽ जायत। ओना देखऽ वाला बात है कि कतेक काम धरातल पर उतरैया। जय मिथिला, जय मैथिली।